कनिया। हाँ ये बहिन आवत ना। कहलहुँ की बुझलियै? की कहलखिन? हड़बड़ायल छी बुझलियै? बैसत ने पहिले, बैसत नहि, ने। नहि बैसब। कनि बैस जात कुर्सी सुनियौ पर। ने, सुनियौ ने, एगो बात हमरा नहि बैसब ने लेट होइया बुझलियै? कहलहुँ की हमरा बहिन के बेटा के आ बियाह उपनयन ठीक भेलै हन आ बहिन के बेटी के से बियाह ठीक भेलै। ए तऽ एके बेर केना हेतै बियाह बहिन के हँ, बेटी के? दुनू चीज कऽ रहल छै लेकिन हमरा तऽ एते दिनसँ नहि कहलक बुझलियै? ए तऽ हँ ये कहलखिन जे कहबे ने केलक तऽ फेर केना कहलकनि? जे हमरा नहि कहलक लेकिन कहलक। हम तऽ दुलारू छलियै, छोट छियै सबसँ ने, सबसँ छोट छलियै तऽ हमरा तऽ आबि कऽ हमर बहिनोइ कहलखिन ओतऽसँ फोन। तें नहि कहने आयल, मतलब फोन केने है। हम छुट्टीमे छलियै कि जे हमरा केना छोड़ि देलक, लेकिन हमरा आबि कऽ कहलखिन घर पर तऽ सामान सब खरीदलियै हन, कहलियै कि कनियाके कनि कहीं देखा। अच्छा साँठ राज वाला? हँ, किछु हँ एबै एबै कपड़ा देखै लए नहि लत्ता। एबै तऽ? हँ कनि एबै। हँ एबै एबै एबै। हँ, नहि एबै, तऽ बैसत ने, चाय बनबै छियनि हँ, कनि नहि, पिए नहि, लए चाय हे, कनि पी लथि ने। कह एगो आर बात तऽ कहबे नहि केलहुँ। की ये? ओ जे लड़का जे छथिन माय जे हमर बहिनके हेथिन ओहो मने हमरा सम्बन्धिते ठहरि गेलखिन। बुझियौ ये। हँ आ ओहो की कहै तब तऽ दू तरफा रिलेशन हिनका भऽ गेलनि ये। हँ, बगलेमे एतै छथिन इएहके। हँ आ बढ़िआँ छै तब। ओहो कहलखिन न्योत हकार देलखिन हन आ बहिनो न्योत हकार देलकै हन तऽ हम तऽ आब दुमर्जामे पड़ल छी जे आब हम की करू। दुमर्जामे किया पड़ल छथिन? बियाहमे बेटिएके बियाह देखैमे नीक होइ छै तऽ बेटिए लग चलि जायत, दुरागमन हेतै ने तऽ आब तऽ रिलेशन जुड़ि गेलै तऽ आब एतऽ एतै तऽ देख लिहे, तऽ आबि कऽ अपन चलि जइहे समाजे समधियारे भऽ ए गेलै। आइ काल्हि सब ठुम जाइ छै लोक एनाहिते गोक तन के लोक चलि खिस्सा जइहे। नहि करतै? किछो नहि खिस्सा, आइ काल्हि किछोके खिस्सा नहि होइ छै, सब जाइ सब ठुम जाइ छै, देखै छियै लोक बराती जाइ छै। नहि, पहिले शगुनेमे जाकऽ हम देख सुनि लोक लेबै। अपन माय बाप नहि जाइ देख छै लेलाके कि बाद अहाँ मौसी सब हेबै किया नहि जेबै? आ ओनाहितो आइ काल्हि अपनो माय बाप जाइ छै, किया हँ, नहि बादमे जेतै? जे बादक बादमे देखल जेतै, एखन शगुनमे कहलियै की जे जाकऽ हम देखबै गऽ आ कहलियै हन जे ओतऽ एहिठुमा ओ हकार पुरि लेथिन आ ओतऽ हम हकार पुरि। है लऽ चाय हम है देखथुन, हमर कनिया बना कऽ आनलकै हन, कनि पी लथु पी लथु। तुरन्तेमे चाय कथी लए ठाढ़े ठाढ़े? है कनि पी लथु ने, हम कहि देलियै कनिया के तऽ बना कऽ आनलकै। हे बड़ कनिया फुर्तगर छै। हँ बड़ फुर्तगर छथिन। एहन होशगर लोक होइके चाही बुझलियै? हँ देखियौ पी लथु केना ये कनिया, फुरेलै कनि कते। पानि दिअ। ठाढ़े ठाढ़े केना कनिया के फुरेलै, एते जल्दी चाय केना बनि गेलै ये? एँ पी लथु पी लथु। हँ देखैयोमे चाय बड़ सेहन्तगर छै। हँ नहि नहि छै लूरि तूर बड़ छै की कनिया हँ के से एकदम। सुनै छी अहूँके कनियाके बड़ बड़ाइ सुनै छी। हँ छथिन बड़ होशगर छथिन। हँ चाय बड़ पी लथु सुन्दर पी लथु। छै। बैस जात बैस जात, बैस कऽ कनि बैस आब कऽ तऽ पी बैस लथु।